जाइ छी भाई के तते ठंडा लागै छै ने आ खेबै अंडा त तते ने गर्मी भ जेतै से हम से बाजी एकदम जाके खूब एकदम खेबै बना के पूरा खेबै एकदम मजा से खाइ ले एकदम गर्मी औते खूब बमा बम गर्मी आ तते ठंडा लागै छलै से देखि अंडा खेबै त तते ने ताऊ मारतै तब बुझियौ हां अंडा रे एते अथी छै जा रहल छै बहू के कहबै आ प्रेम से बनबै ले। जरल घर मैया आहाँ बसाबै छी, उजरल घर मैया आहाँ बसाबै छी, हमरा किया है मैया घर से भगाबै छी, हमरा किया है मैया घर से भगाबै छी। एकटा महल मैया हमहू बनेलियै, सपना जोना सब रंग में सजेलियै, एक ज्ञान के रे दीप किया नहीं जलाबै छी, हमरा किया है मैया घर से भगाबै छी, हमरा किया है मैया घर से भगाबै छी। कते नीक लगे है जब नवरात्रि चलत रहे तो आए कते नीक लगे दशहरा के दिन में सब दिन भोरे भोरे उठ के पूजा रे पाठ रे अंगना घर सब कुछ करना है। माता के जहिए से कलश बैठे है तहिए से तो घर अंगना तो चमचमिया लगे है सब दिन नीप पोत आ सब बात ठीक है, लेकिन हमर मनसा जे है से कनिको कुछो नहीं बुझे, यो ना बुझे है कि हमर कनिया घर में कलश बैठे ने हाँ तो कनी हर चीज लिमिट से करू हिसाब से करू, जहीं तहीं ऐठ कुठ कर देत रहे जहीं तहीं आ सब दिन हमरा नीप पड़े है कोना नहीं नीपू, घर में कलश जे बैठे ने छी सब दिन उपवास जे करे छी हम तो हमरा नीपी पड़त, पूजा करे छी पाठ करे छी आँय आ से नीक से हम दालि भात तरकारी बन बन बना दै छियै बिना प्याज के लहसुन के आ हमर मनसा के खाली प्याज बिना तरकारी नहीं नीक लगे, लहसुन बिना दालि नहीं नीक लगे है अतबे खाली ई नहीं बुझे के भरि नवरात्र हम लहसुन प्याज किछु नहीं देबै। खाना बनाओ चढ़ल है खाना चढ़ल छै हाँ कहली के दालि भात हाँ आ सब्जी बना दै छी बुझलियै आलू बैगन के हाँ हाँ हम कहलहुँ अथी बनबै ले कथी अंडा अंडा हाँ अंडा बना दो हाँ हाँ। पगला उगला गेली यहाँ की पगला उगला गेली यहाँ आ यहाँ के पता नहीं यहाँ के घर में कलश बैठल नवरात्रा चल रहल है आय हम उपवास करे छी आ अहाँ के अंडा बनबै ला नहीं तो हम फेंक देबू बनेला के कथी के फेंक देबै देखै छी अंडा हम अनलिए हम देखी अंडा गइमिया के अंडा अंडा फेंक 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 कथी फेंक दिए भर दशहरा घर में अंडा मीट मछली कुछ नहीं बनतै। हम नहीं मानै छियै ए बिनु हमरा आबै के खेनाइ सब नहीं अहाँ ने लहसुन प्याज नहीं खेबै हम त खेबे करब सब चीज। देखू हम सहल रहै छी मान ली अहाँ ला अहाँ के भाजी ला खाना पीना बना दै छी कि नहीं बना दै छी आ ओहो बिना लहसुन प्याज के हम दालि तरकारी बनबै छी अहाँ कहै छी अंडा बनबै ला फेंक के देब उठा के हम कथी फेंक देबै जाइ छी हम बनबै ला बनबै ला कथी ने बनेबै अंडा बनबै ला नहीं बनेबै हम छी घर में कलश बैठे ना अहाँ अंडा बनाएब आ दुनिया बन जाइ छी छोड़ै ला छोटा जी छोड़ा पाइ लागल छै पाइ लागल छै अखन त हम पैसा दे दे के पकड़ला ले अंडा खुआ मनसा के की को दे समझ में नहीं आवे हां कथी समझ में हमरा नहीं समझ में आवे हां समझ में अंडा तो हम नहा लेबै लेकिन घर में यहाँ के अंडा नहीं बनबा देब नहीं बनबा देब त नहीं बनबा देब बनेबे करबै खेनाइ लेबै माता रानी के पूजा करे छी पाठ करे छी घर अंगना नीपै छी अहाँ कुछ नहीं छी पाठ करू आ किछ करू हम नहीं करे छी त हम खेबे करबै। बेसी जब बकर बकर केली ना त खाना नहीं खाइ जा खाना नहीं अहो के नहीं खाना बंद क दे हमरा बंद हम त सबे करे छी 9 दिन तक उपवास करे छी रहबै नै किया कि धर्म करैया धर्म करते नै त धर्म को त की माता रानी के पूजा करे छी पाठ करे छी 9 दिन तक उपवास करे छी अहाँ जी का नै खाली पेटवे की लोटबे अहाँ जी का हम त छेबे करिए मेहनत करो भाई के खाओ ऐस मस्त एकदम अंडा खाओ मुर्गा खाओ चल बाहर जा जाइ छी हम नहीं बनेलिए तब जाइ छी भैया के जाओ ना जाओ ना जाओ ना तो भैयो बता दा कथी बतेतै कथी ने बतेतै चल जा देखै छी भाईजी कथि करे है। बाप रे बाप, सब चीज छीन छाल के फेंक देलक। वएह करनी पता भाईजी का बहुत छोड़ के चल गेला से, भाईजी का बहुत छोड़ के चल गेला। आ हमरा की कहता है भाईजी, जा जे भी करबे तू जाइ छै कहैला तो पता आते आते जाइ छै जा भाईजी के कहै है। आ भैया रे के केकरो कह न, हमरा कोन मतलब है के आय बुझता। हम माता रानी के पूजा करे छी, पाठ करे छी, से घर में अंडा मीट मछली बनात एहन त हम किनो नै होय देबै, कियाकि लहसुन प्याज त बनेबे नै करै छै। मीट मछली बनात मनसा कहीं के। 407 408 412 413 415 400 केते भेलै केते। ई धोचिया के बेटा बेटी सब जहिया से हमर बहू उड़हर रहल हन तहिया से ईंटा चोरबै के कोशिश कऽ देलक हन। हाँ, ई केहन चिकन ई लाइन एकदम लागल छै आ से देखा चोरबै चोरा चोरा के ईंटा लऽ के पार भऽ गेल हन, पार भऽ गेल हन। सही में कहल जाइ छै जब तक घर नहीं रहत तऽ घर सेफ रहत, सेफ्टी से रहत, आ जखन ते घर नहीं रहत तखन ते घर उजड़ि जायत। आ सएह उजड़ि गेल हमर, जहिया से बहू उड़ि गेल तहिया से सबटा। भाई तू क्या कह के हम की बात घर वाली मार भाई, घर वाली मारलकै त ई हमरा न एलै हैं रे। बहु मारलक त बहु के तू मारते ना। हम नहीं जीतलियो बाजे, नहीं जीतले हम रे। देखने छली कि नहीं तोरा भौजैया के हमरा साथे झगड़ा भेलै, ततेक मार ने मारलियै, ततेक ने मार मारलियै आ से मार के हैन से उड़ेर गेलै मौगी। ओहि दुआरे हम नहीं मारे छियै से ओ चलि जेतै। भाग मार पीट के बेला घर से बेला। हम नहीं मारबै ने, चलि जेतै तब की रहबै। हम रहै छियै त रहै, तू रहैया। हम अहाँके मोन लागि हमरा नहीं मोन लगतै। बाप रे, तो तोरा पर मारलक? ओ कहलियै अंडा बना देला तऽ, अंडा बना देला तऽ कहै छै लहसुन प्याज नहीं खेबै। तो लहसुन प्याज ऊ नहीं खेतौ ने रौ, तू तऽ खा सकै छे ना। तो हम कहलियै हम नहीं खेबै, कहै छै नहि एको गो नहीं खेतै। तो तोरा पर हम मार हाथ उठा देलकै। चलता चलता ऊ मर्दावा पर हाथ केना उठा देलकै? आँय मर्दावा पर हाथ उठा देतै? आँय मौगी एते चस्की। चलता अखन हम तोरा बहू के कहै छियौ। चल कतबो नीक से मनसा के खाना पीना बना के दिअ त लहसुन प्याज बगैर हमरा नहीं नीक लगै है। अंडा खात मीट खात मछली खात भाग जा कि हम बना त देबो ने घर में। हम कहियो अंडा मीट मछली जब तक नवरात्रा चल रहल तब तक केना के हम बना दे कहे त? आँय ओते नीक से हम पूजा पाठ करै छी, केकरा ला करै छी पूजा पाठ? हम अपना ला कि वएह स्या ला वएह बेटा बेटी ला करै छियै। तो मनसा कहीं के नहीं तन सब दिन खेबे करे, नहीं खेते 10 दिन तक बजर खसि पड़तै, बजर खसि पड़तै। कन्या छियै? हाय कन्या की भेलै? बाहर करू, बाहर करू। की बात? आँय हम मर्दावा पर हाथ केना उठा देलियै? हाथ किया नहीं उठेतै, किया नहीं उठेतै हाथ? अरे उ अंडा खाइ छलै त ओकरा खाइ देतियै। कथी खाइ देतियै? खाइ देतियै। कथी खाइ देतियै? अंडा? हां अंडा खाइ देतियै। हां कैला खाइ देतियै? कैला खाइ देतियै अंडा? हम घर में पूजा पाठ है, हिनका कनको ज्ञान नहीं हन, नहीं छन ज्ञान कनको। हे पूजा पाठ अहाँ करै छियै कि उ करै? हम करै छी, हमर स्या है त उ कुछो भरि दशहरा नहीं खेतै। अरे मर्द पुरुष छलै जे खाइ कन खाइ दियौ ओकरा। कैला खेतै? अहाँ किया मना कर? अहाँ के छै मना करै वाला हमरा भाय के? बहु छियै, के छै? बहु छियै। भाग हमरा से जवान लड़थिन त भूल जेबै, भूल जेबै हम। उ शुक्र मनाउ कि अहाँ हमर भावो लगब, ताहि दुआरे हम कुछ नहीं कहै छी। मनसा भाई के समझा, भाई के हमरा से मुंह लगै छौ। की समझाबै? हमरा की समझाइते? अहाँ के मालूम या अनैते हमरा बहु हमरा से जुबान लड़ैन छलै। हां ओकरा ततेक मारि ने मारलियै, ततेक मारि ने मारलियै, मौगी ओहि के हैन से उड़ि गेली। ताहि दुआरे त बहु ठुल्ला बन के घुमै छै त दोसरा के मुंह ठोर ताकै छै। क क दै छै। आब आजादी जी रे, आब आजादी। हाय जाय बहू के छोड़, बहू के छोड़। न हम नहीं छोड़बै। बहू के तू छोड़ दी रे, तू छोड़ दी जने के हम त्याग ने छियै ना। तू आ नीक लागै, हमरा नहीं नीक लागै। अकेला सुतबै तो। आये कन्या कथि के लागू ना भैंसुर बका हमरा से कहां ना मुंह लगेतै, हमरा से मुंह लगेतै भैंसुर बका। है है अहाँ के लाज शरम नहीं होई है? आय लोग भावो से मुंह लगाबे, भावो के त परछाई से लोग डरे है। आ हमर घर में जाके कहै बहू के छोड़ दे, छोड़ दे अपना तो छोड़ के भाग गेलै, ओकरो सिखाबै छी कि छोड़ के भाग जाय। केना नहीं कहिए से कुछ खेतै त ओकरा मना करतै, देखियो ओकरा मारतै। आया दीदी यह कहथुन त नवरात्रि चल रहल, हम घर में पूजा करै छी, पाठ करै छी, से मन से अंडा मीट मछली खेतै। तक हम लहसुन प्याज नहीं बनबै छियै, मीट मछली खेतै। ठीक है, बहू के त्याग हैं, उ कनिया कोनो बहू के भगा के घर से हैं, बहू के हमरा नहीं बोलत भैया के समय है। लोग मीट मछली लहसुन प्याज सबटा बारै है 10 दिन तक हैं, आ मीट मछली खेबै आ प्याज लहसुन खेबै, ई कोनो अथी वाला बात है। मना खेते त अब मना कर दी हैं, किया ने मना करते? पति पत्नी जखन ते एक होते तखन ते प्यार बढ़े है, आ जब पति खाते अंडा मुर्गा पत्नी नहीं खाते त दुनू में त दरारे ना पैदा होता है। हमरा हमर बहू रहते त तका फिट का दन रहती है, फिट का दन रहती। हम नहीं चाहिए इनकर बंद ठुका के फोड़ पेन मारे छै, पेन मारे छै। हाय छरा बहू के छोड़, बहू के त्याग, बहू के छोड़ कहाना, बहू के छोड़, बहू के मिला हैं, कहियो अपने कहियो त हम 9 दिन तक पूजा करे छी, पाठ करे छी, उपवास करे छी, आ से ई मनसा मीट मछली खाता है भाई चढ़ाइते बढ़ाइते जहां तक कि समझाइते अपन भाई के। केहन करम करके त बहू छोड़ के भाग गेलै आ दोसर के छोड़ के भाग गेलै, से नहीं दै छियै बढ़िया है केहन चीज है कहै है ना। अच्छा ई कहै छथिन ना कि बहू के छोड़, बहू के छोड़, ठीक छै जाइ छी हमरा ते मनसा। हां जाओ बिन बहू करा मनसा बंद भेल वैसे तोहर भनसा, आ कह दै छियो भैया के लकर रही है, भैया के लकर सुतिया, भैया के लकर बैठे, भैया के सब। हां कनिया ठीक है, ए गता जा जाइ छी जा दे जा जा कथि जा दे नहीं जा दे गोर लाग छै, आब नहीं खेबै, कथि नहीं खेबै। हां जा ना भाई हर नहीं नहीं गोर लाग छै, हमर सिया के सरखनाय बंद करत ही, बंद करत अपना बहू के मार पीट के भगा देने हां, आ बहू ठुल्ला भका घुम रहल है, क के त मुंह में घा करे है हैं, आ हमरा सिया के सन के तो ठीक त कहे ऐसे ऐसे भैंसुर के नाही कहे के चाही, जे कहबै से नहीं खेबै पक्का। हां पक्का। है भर दशहरा लहसुन प्याज आ मीट मछली मुर्गा कुछ नहीं खाए के नहीं नहीं खेबै, भर नहीं खेबै ना। रे मारो मुंह फुला देबो हमरा बे, ई की बात छै? बक बात मन भैंसुर बात नहीं दो, भैंसुर भेल छथिन हमार, हम कह रहल छियै ई घर से निकल जाथु, आ भर दशहरा घर में टपथी नहीं, भर दशहरा। हां ये कनिया दुनिया भर के मेला लागल है गांव में। अहाँ के घर वाला त समझ गेला का, अब हम जाओ जाओ ठीक है जाओ निक जगह के ठुल्ला भैंसुर के घर से निकाल दै छी, निकाल दियो रता निकाल निकाल ए कथि हमरा के निकाल, हम हमरा के निकाल, हम ए नहीं खा देबै घर में कुछो, नहीं खा देबै, जाथुन बाहर। ये सरवा ए भैंसुर भैंसुर के लिहाज के ये कला करा रोबे कर सरवा ने मार तो तोरा से हमर हमरा लगन त केकरा एकरा मार खाइत रही है, चल से हमर है, हमरा लकन रहत त कहना ओकरा लक रहते, देखै छी केहन भाई आके चढ़बै बढ़बै वाला त कहलिए चढ़ा बढ़ा के चाची कखन भगा दिए एकरो नाम नहीं लेबै स मीट मुर्गा अंडा के जी नहीं लेबै ना पक्का। हां पक्का बात करे आइयो भर साल त खाइते रहै छियै आ 10 दिन खेबै त की होतै? जी नहीं खेबै, नहीं नहीं खेबै आब, नहीं खेबै आब। हां से है त आय कह दो सब्सक्राइबर बाबू अपने सब केहन हमर मनसा छलै आइयो भर साल त मीट मछली मुर्गा खेबे करे है ना, आ भर दशहरा जब नहीं खेते त की भ जेतै? भर दशहरा लोग घर में कलश बैठबे, पूजा करे है, पाठ करे है, सहै है, आ तब एने मीट मछली मुर्गा खेतै। दशहरा में त लोग लहसुन प्याज बारि दे है आ मुर्गा मछली के बात करे, कहियो त एनो होय के चाहिए। ताहि दुआरे कहै छी जेहन गलती हमर घर वाला करे छल ओहन गलती अपने सब नहीं करब। अगर घर में कलश बैठाबै छी त नीक से पूजा पाठ करू आ श्रद्धा भक्ति से करू और नेम निष्ठा से करू, तब जाके मन माता रानी अहूँ सबके मनोकामना जरूर पूरा करथिन।